आइ हमसब खिचड़ी पर गप करब। खिचड़ी के इतिहास ई भेल। खिचड़ी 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 मिथिले टा मे नहि अपितु साउथ एशियाक प्रसिद्ध डिश अछि। चाउर आ दालिके मिला के पकाओल जाइत अछि। मिथिला समेत भारतमे मकर संक्रांतिकेँ खिचड़ी पर्वक रूपमे बनाओल जाइत अछि। खिचड़ीक उल्लेख ग्रीक राजा सेल्यूकस अपन भारत अभियान ईसा पूर्व 300 सँ 5 से 302 के मध्य उल्लेख केने छथि जे दालिक संग चाउरक बनाओल खाद्य पदार्थ भारतीय उपमहाद्वीपमे बेस लोकप्रिय छल। खिचड़ी शब्द संस्कृतक खिच्चा शब्दसँ बनल अछि, जकर अर्थ होइत अछि चाउर आ दालिक दालिक सम्मिश्रणसँ पकाओल गेल व्यंजन। एकर एकटा पौराणिक कथा सेहो अछि। दिल्ली मुस्लिम सल्तनतक दोसर राजवंश सुल्तान खिलजी जखन अपन धर्मक विस्तार करब प्रारंभ कयलनि तऽ नाथ सम्प्रदायक सन्यासी, अवधूत आ योगी लोकनि ओकर विरोध करब प्रारंभ केलनि। एहिसँ की भेलै जे सुल्तानक सैनिक सब एहि सन्यासी सबके खदेड़ब प्रारंभ कऽ देलक। एहि सबके खायब पियब दुर्लभ पड़ि गेलै, मुश्किल भऽ जाइ छलै खेबा पीबामे। ठीकसँ भोजन एकठाम बैस कऽ नहि बना सकैत छल। ई सब दुर्बल होमय लागल छल। तखन जाकऽ नाथ सम्प्रदायक गुरु गोरखनाथ अपन सन्यासी सबके कहलनि जे चाउर, दालि आ सब्जीके एक ठाम मिलाके भोजन पकाउ आ से भोजन करू। से भोजनसँ निश्चित रूपे एकरा सबके लेल मतलब उपयुक्त बुझेलनि। जल्दी सेहो बनि जाइ छलै आओर ई शक्तिवर्धक ई चाउर, दालि आ सब्जीके बनाओल ई खिचड़ी जे छै से पौष्टिक आहारके रूपमे सेहो जानल जाय लागलै आओर उपयोगी होमय लागलै। एखनो तऽ उत्तर प्रदेशके गोरखपुरमे गुरु गोरखनाथके मन्दिर छै आओर ओहिठाम जनवरी माहके मकर संक्रांतिके अवसर पर एक मास धरि मेला लगैत अछि। ओ मेला खिचड़ी मेला नामसँ जानल जाइत अछि। एक मास धरि ओहिठाम खिचड़ी बनैत अछि आर ओहिठाम लाखों लाख संख्यामे श्रद्धालु भक्त, हिन्दू धर्मके उपासक लोक सब जाइ छथि आ खिचड़ी भगवान गोरखनाथके चढ़बैत छथि। ई नाथ सम्प्रदाय भगवान शिव द्वारा, एकर गुरु शिव छलाह है और अपन धर्मक प्रचार में ई सम्प्रदाय के स्थापना भेल छल। ओना तऽ ई जे जे गोरखनाथ जे जे चाउर दालि से जे बनल खिचड़ी गोरखनाथ के शिष्य जखन बनल से खाद्य पदार्थ खाय लए बैसैत छल और ओ जे सुल्तान के जखन सैनिक अबैत छल तऽ ई खाना पीना बनल खाना के कुछ खाइत कुछ फेकैत जे भगैत छलाह है, तखन ओ रास्तामे फेकने जाइ छलाह, खाइतो जाइ छलाह आ कहै छलाह खा चिड़ी, मतलब चिड़ी मतलब चिड़ा, चिड़ै चुनमुनी, खा चिड़ी, खा चिड़ी। यह खा चिड़ी, खा चिड़ी कालांतरमे खिचड़ी शब्द बनि गेल। ई बच्चा ओना तऽ एहिमे खिचड़ीमे कोनो दालि देल जाइत देल जाइत अछि, मुदा एहिमे मूँग दालि द्वारा बनाओल खिचड़ीके विशेष उपयोगी मानल जाइत अछि आ स्वदगर मानल जाइत अछि। ई बच्चा सबके लेल बड्ड सुपाच्य होइत अछि, तेँ एकरा फर्स्ट बॉइल्ड बेबी फूड सेहो कहल जाइत अछि। खिचड़ीके चारि तैयार अछि। ई देखियौ खिचड़ी, एकर चारि तैयार: घी, घी, दही, पापड़ आ अचार। ई चारि तैयार रहला से खिचड़ी के स्वादिष्ट भोजन के रूप में मानल जाइत अछि। ओना तऽ खिचड़ी के कोनो दिन बना के खायल जाइत अछि और विशेष देवी देवता के आइ काल्हि भोग लागैत अछि। कोरोनाके अवसर पर पूरे भारतमे खिचड़ी जे छै से बनि रहल अछि आओर शरणार्थी सबके भूखल प्यासल लोकके खिचड़ी खुआल जा जा रहल अछि। मुदा मिथिलामे खिचड़ी खेबाके लेल शनि दिन निर्धारित कयल गेल अछि, विशेष शुभ मानल जाइत अछि। कहल जाइत अछि जे शनि दिन खिचड़ी खेलासँ शनि ग्रहके शान्ति होइत अछि, तेँ मिथिलाके लोक शनि दिनके अवश्यटा खिचड़ी बनबैत अछि आओर बड़ा आनन्दपूर्वक खिचड़ीके ग्रहण करै छथि। तऽ बस आइ एतबा, इएह भेल हमर आइ खिचड़ीके इतिहास।